रे आँखि। हाँ। चल ना, धिया पुता आवे है लोग, कनिया तो 2-4 दिन रहल, अपना सब रह के कथी करबे? ले बात तो सही है कहै छी बाबू, झूठे के अपना सब पठा देलको। अपना सब जेठ छी, अंगना में जाय तो लाज लगी। कथी करू हम समझ में नहीं अबिया। एना करै छी, आइ भरि रही जो आ काल्हि चलि जायब सबेरे। हैं? दबे पाओ। जा भैया, गोर लग। खुश गोर रह। लग। खुश रह। जा मेहमान। हाँ। आइयो बियाह भेला 3 दिन भऽ गेल। हाँ। आइ एकला पहन लेलियै। बियाह भेला भऽ गेलै कि ना? हाँ। आइ कथी कहै है, लोग घर में नहीं करै है लड़की सब औंठी तकबल रसम। तऽ रसम करी है? हाँ, ओहि ने औंठी तकबै। तऽ बुझलियै, ठीक है, औंठी ताकब जे रसम से अहाँ करब। ती ड्रेस केला लगा लेलियै? ई तऽ बियाह टाइम के ड्रेस है ना। बड़ महंगा लेने है बाप, कहल के बड़ महंगा है, जिद बन का लऽ लेलियै। तऽ कहलियै ओहि रसम ने पेरने ओढ़ने रहबै, लोग फोटो खिंचतै ना तऽ सुंदर लगबै। भौजी यै, अहाँ जीतब की हम अहाँ पक्ष में छी। ई केहन पागल आदमी छियै? भाई के जीतै तऽ सियाना है, तऽ ऊ के नहीं कहा है कतऽ से आयल तकरा जीतै तऽ। तू अकेला लड़ाई करे लगे छै, कह तऽ तू। आइए। जतियो। आ हमही जीत जेबै तऽ कथी भऽ जेतै? पैसा कौड़ी वाला बात थोड़े ने है। नहीं कुछ होते कन्या, कथी होते? रे जो लटुआ भैया के बजा के लागत तू। जाइ छी। याव ना। चलू चलू। हाय भौजी। आहा, केना दुल्हे राजा सार सब जरे बड़ बात मिले है। बड़का है ना तऽ हाँ। बैठल छलैया तऽ कनिका बतिया लेलियै। आयो तऽ आइ तक अहाँ शेरवानी, ई चुनरी, पाग, माला पहिर के कथी कर छियै? अहाँके नहि बुझल है? कथी? एगो पबनी औंठी तकबल बाकी है। हाँ। उहे जीता जाइ छियै। आइए ना, लेकिन बौआ एकटा बात याद राख। कथी? आइ अहाँके जीतही के है, यदि आइ हारि गेली तऽ जिंदगी भर अहाँके कनिया के अगाड़ी हारऽ पड़तै, बुझलियै? गय my गय। हाँ, आइ जे अहाँ हारली तऽ अहाँ झुकि गेली। हे, आइ झुकि गेली तऽ जिंदगी भर एना कनिया के भौजी है अगाड़ी। भौजी है, हमरा अथी में हमरा पक्ष से चलू, अहूँ सब गोरा मिलके हमरा जिता दू। हाँ। हाँ। अच्छा ठीक है, अहाँ चलू, हम बौआ के स्कूल से लेने अबै छी, ताहिके बाद अहाँके घरे आयब। होतै, जा। होतै ला। जा गदिया गो, लास्टे रसम है। जाइ छियै टोलामे, कनिका घुमि लै छियै जे केहन लगै छै, देखाइयो देबै आ सबके जानकारी दऽ देबै, या औंठी तकबल है या औंठी तकबल है। बाबा। हाँ। भैया कतऽ गेलो? है तो ओनरे महा गेल। कथी भेलो से? देखो ना, शेरवानी सब पेन्हे के चल गेल है। देखी तऽ ई सार कोन बेवकूफ आदमी है, ओकरा शेरवानी लगा के कतऽ जाय के छलै? बड़ी देर से खोजै छी, हमरा नहीं मिली हके। कथी ला खोजै छी से? हो, औंठी तकवा वाला रसम बाकी है क्या, कतऽ हेरा गेल से पते नहीं। जो ना ओनरे है तो तकी ग ना, यो सार उल कहा के दिमाग है नहीं है। आइए लडुआ। हाँ। शेरवानी पहन के बेंग जका केला कूदै छियै? बाप रे बा, हम तऽ पागल भऽ जाए पागल। ओहि गाँव के ककरो ने पता है? आँय, आ औंठी तऽ कबल रसम है, वो रसम करऽ जाइ छियै, कनिका टोला में घुमि लै छी तऽ कला पूछै छै। ये लडुआ। हाँ। आइ के दिन में नहीं हारब, नहीं तऽ अहाँ के सब दिन के लागी कनिया के बस में रह पड़त, जे जे कहत से से करऽ पड़त। चलू ना, बेसी गोरा से रहब तऽ हमरा जिता देब ना। भैया। हाँ? आइ हो एहन कथी करै छौ हौ? गे घुमि घुमि कऽ कहै छी सबके। वो तऽ सब चीज रेडी कऽ के बैसल छी, तोरा इंतजार कर छौ। चलू भौजी, अहूँ चलू। चलू ना। जल्दी रुक चल। ना कनिका, ओहि टोला जाय के बाकी है। हौ, लेट भऽ तब जेतै। घुमब, रसम पहिने करू ना, चल। रसम है औंठी तऽ कबला। बाप रे बाप, कते ठंडा है ये दूध तो। चलो ना जल्दी। हाँ, ठीक है। ए, कतऽ घूमऽ लगली अहाँ यौ? कते देर से बैसल छी? ओहि टोला में छलियै। दीदी, ओहि ला बैसल दियौ ने ओकरा। घुसक ना गई। हाँ। ओकरा कहै छियै, देखै छियै आइ के जीते है कनिया हमेशा। आ हम सब छियै लडुआ के पक्ष में। हम भौजी के पक्ष में छियै। भैया के छोड़ के भौजी पक्ष में लगै। कला नहीं लगतै, तू तऽ सब दिन छा भौजी। तोरा मारबौ हम अखिनते, हमरा पक्ष में सब रहे। तभी तऽ हम कहै छी ओकरा लडुआ पक्ष में चलि जाउ। अहाँ सब ककरा पक्ष में छी? हम हम लडुआ लडुआ पक्ष में। अहाँ ककरा पक्ष में छी? हम एकरा पक्ष में छी। कनिया पक्ष में? हे हे, कते दुइये गोरा छी अहाँ। अच्छा ठीक है। औंठी लाउ। लू ये दीदी, धऽ दियौ। हाँ, बड़ नीक औंठी। ए, हाँ। 1 2 3। के माय के छन छन हूं नहीं, कते जल्दी एकरा सबके। या, हाँ, लडुआ, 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 लडुआ। जीत गेलै, जीत गेलै, जीत गेलै। ओकरा हाथ के दऽ देब तरे होइया सबके देखा के ना के फेकै छियै। ए बाबा, सकबे ने काम के। कतऽ ने सकै छियै, एहिमे हाथ दै छै छोटे टा के मूसा सन के हाथ है, पट दबर बीचे। ए एहन चल छै ना त नहीं रहब अहाँ दिसन कनिया दिसन भऽ जायब। चलो एक बाजी बाकी है ना। आ ये बारी जे हार लेने तो लोल चीर देबै हम। हे छठ परमेश्वरी, हे घौरे घौरे केरा के घौर चढ़ैबा हमरा ए बाजी जीता दा, जिंदगी भर के सवाल है, गोर लगै छियो। तू जिंदगी में कहियो नहीं जीतबा। अहाँ धरू एना के धरब कि कनिया के भेटबे नहीं करत। होतै ध दियै धर ना जे माय गे। हिनका नीक से धरियै। ये नी ताकू ना, ये नी ताकू ना। हाँ। भौजी, भौजी, एक बेर आब। नहीं होता। दर्जा सारा धुआ के एहन विध के बरेल के की जान गेलिए। जाओ ये बौआ, अब सब दिन ओकरा नीचा में रह पड़ता है, ओकरा बस में रह पड़ता है। जाओ। के कहल के बस में रहता दचा के मारते के हुनिया लगा धुआं छी के तोरा बस में रहबै काट के त फेंक दे हमरा चिल्लक कहाँ हम एहन ओहन मर्दवा जीत गया पटदवा हाथ घुसिया के जीतैया हाथ घुसिया ई नहि जे साँइ के जीता बज्जर गिरल छलै धोछिया। पागल, ई त एकटा छोट सन विध है, मनोरंजन के लागि खेल होय बियाह में। आ त सीरियस ल लेली, मार लगली। बेचारी के बड मार मार। हम नहीं रह चाहै छी, हम भैया के कहि दैला। जरा कोन बाव के कहै छी लबरी कहि के कोरहिबा ओकर भाई अब लोल थुरता ना तब। हां लोल के आन के थुर तकर बहन कैला जीत गेलै या। बाबू अब कते दिन रही हम धिया पुता तऽ छी नहीं हैं से 10 दिन बैसबै काम धाम रही मारे की तऽ हम चलि जेतै से ठीक रही। अच्छा ठीक है, आई रहू ना खाना। कौन सा की भेल भाई? भैया कथी भेल केला करै छै तू? हमरा मारलक गो। के? तोरे मेहमान मारलक गो। औठे रसम में जीत गेलियो तैला। बाबू देखियो तऽ ई कते खराब बात है। अभी तऽ हम अहिए छियै, अहाँ हमरा आगू में हमर बहिन के मारल किया? मारते नहीं तऽ बताबा सब बियाह करा देने चोबा ग। कन्या ओहन बात नहीं है, हम जाके समझा दे। हे कथी समझाबै? यदि हम जे चलि जेबै तऽ आरो हमर बहिन के कथी कर दू? दिमाग नाम के चीज ना हो अहाँ बेटा के। हम केना जिंदगी बितेबै ओ पगला बाजारे। ये मजाक के मजाक में अथी भ गेलै कि ओहन कोनो बात नहीं छै। केना कोनो बात नहीं आइ कहू तऽ हमर बहिन अभी तऽ नवकनिया हवा आ कनिते भरा लिया। मजाक केलकै बौआ, आब घर वाला में नहीं मजाक होई। ई बात उचित नहीं भेल। तऽ कथी उचित नहीं भेलै? मारबै ना ये राइसे रहै हम। मजाक करे। हे, ई एहन कोन मजाक भेलिया? ओकरा ओते हिम्मत है घर वाला के हरबा के। हे शांत रहना। हे चुप रह, तोरे गीत बजै छ। चुप ना चुप। कहाँ तक एक बाजी हार जाए तो जिंदगी भर हारा पड़े, नीचा रह पड़े। हम नीचा रहबा हां। बस बहुते भ गेलै, आब हमर बहिन ये नहीं रहतै। चल ये ये कनिया वाला रुकियो ना रुकियो। नहीं हम जेबे। ये ये भाग जात के मांगे जाओ ना। ना भाग जेतै भाग जेतै जहाँ जीत का भग गैया। कनिका सोचो ना, शांत दिमाग से सोचो केना केना करके बियाह भेलै आ ओहो जे चलि जेतै तऽ जिंदगी भर अकेले कानऽ पड़त। क्या पूछे जेतै भाग जेतै। हां अब त गांव चल गेली। हे रे पागल कथी है कर जी जो रोका ना तो। हे गाय देखी ना भग गया केना। अगर भाई नहीं जो ना, नहीं जो ना, नहीं जो ना। कैला हम नहीं जेबै आज हो रे, हमरा मारै छी। नहीं नहीं आपने मारबै है, कान पकड़ै छी गोर लगै छी ये माफ बौआ बुझि गेलै, गलती भऽ गेलै बौआ से। माफ कर दे। नहीं जो केना जायब भैया? अब कथी करबी? जो जो केना मारबै बौआ? तऽ नहि ना? नहीं। ए केना हम ठीक करने चली ना, केना तो अहाँके एकर बस में रही पड़लै। हमरा बहिन जे कुछो कैली ना तब ठीक नहीं होत। अल्लाह रुदल के पार्टी सब कहीं के बहिनो नाटक कऽ लेलकै, नीचा गोर लगा लेलकै ना। तऽ ना ए देखलियै। जो ना घर में जो। ए तो कथी बुझबा है नया बियाह के रीति रिवाज? देखला हवा मर्द के नीचा कऽ देलकै, देखला? मेल मिलाप से रहब, झगड़ा लड़ाई नहीं करब। जाओ बाबू हम चली अपना घर। खाना खा के जाए। हे नहीं खेबे हम। हे सुनू ना चल चल। तार भगे केना।